नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। तऽ मिथिला मिरर के मोनक बात में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत छै। आ आइ एकटा विशिष्ट अतिथि के लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अयलहुँ हेँ। हिनका विषय में बस एतेक कहि सकै छी जे संस्कृत के विद्वान छथि और जे अवस्था के ई छथि ओहि अवस्था में जे हिनकर एनर्जी आ हिनकर जे ऊर्जा छनि ओ देख युवा वर्ग जे छै से सेहो ललायित भऽ उठै छथि जे हमरो में एतेक जे छै से ऊर्जा होइत। मंच पर कोनो शब्द रखबामे, कोनो शब्दके विस्तारीकरण करबामे जे हिनका महारत हासिल छनि। वर्तमानमे कही जे मैथिली हास परिहासके अगर केओ गोटा जिया कऽ रखने छथि ताहिमे हमरा जनतव्य एहिसँ पैघ नाम शायद अखन नहि छथि। एहने एकटा हस्ती डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी आइ हमरा सभक संग छथि। तऽ आउ पहिले हिनका स्वागत करियनि आ ओहिके बाद जे छै से हिनका विषयमे कतऽसँ हिनकर सफरके शुरुआत भेलनि आ केना हास परिहासके जे छै से मंच तक लऽ गेलखिन। ओहिके बाद गीता, भागवत, मंच, विभिन्न आयाम जे हिनकर कार्यप्रणालीके छनि ओहिपर हमरा सब बातचीत करब। सबसँ पहिले सर अहाँके बहुत बहुत स्वागत छै मिथिला मिरर। नमस्कार जी। एकटा परिचय हम छोट छिन अहाँके जानऽ चाहब जे अपनेके परिचय की छै। हमरा डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी जी एहन नामसँ लोक अखन जनै छथि जी। ओना जयप्रकाश चौधरीसँ कमो बेसी जनक जी कऽ के लोक एखन बेसी बुझै छथि जी। जी जयप्रकाश कहने भऽ सकैए भोतलैयो जाय, जी जी हमर नहि भेटय घर आङन, जी जी जनक जी कहने भेट जाय। हम हाई स्कूलके शिक्षक ई सब दिन रही। जी 13 ईस्वीमे ओहिमे से रिटायर भेलहुँ जी। आ ई गीत कविता लेखन शुरू केलिए। गीत लेखनसँ हम से शुरू केने छी। हमरा मोन अछि जे प्राथमिक विद्यालयमे जे रही ताहिमे शनि दिनके जे सांस्कृतिक कार्यक्रम होइ ताहिमे हम अपन बनाओल गीत से अटपटे सनक जेहने होइ से गाबि दिए आ ताहिसँ की होइ तऽ मास्टर साहेब प्रथम स्थान हमरा दऽ दै छलाह जे स्वर नीक रहो बा बजाय रहो। अपन तऽ लिखलनि से चौथा पाँचमा क्लासमे लिखै छथिन। कवि चूड़ामणि मधुप जी जे घसल अठन्नी जिनकर प्रशस्त कविता राधा विरह महाकाव्य जी से हमरा लोकनिके पित्ती होइतथि, घरे लगमे छलाह, हुनकर सानिध्य रहै छलै, हुनका लग रङ्ग बिरङ्गके लोक अबैत जाइत रहै छलाह। ताहिसँ मैथिली साहित्यसँ बहुत बेसी रुचि रहल। पढ़बो केलिए मैथिली। 2 विषयक एम ए हम केने छियै, मैथिली एम ए आ संस्कृत एम ए। जी तऽ पहिने मैथिलिए एम ए केलिए, तखन संस्कृत एम ए केलिए। कविता लिखऽ लगलिए, खास कऽ कऽ कविवर सीताराम झा आ हरिमोहन बाबू ई दुनू गोटा हमरा बेसी कने एकरति अपना मोनके आकर्षित केलनि। ओ दुनू गोटा हास्य व्यंग्य ताहि सङ्गे ओ तऽ बड़ पैघ दर्शन शास्त्री छलाह जी हरिमोहन बाबू जी आ सीताराम बाबू ज्योतिषी सेहो छलाह बनारस हिन्दू यूनिवर्सिटी। लेकिन कविता सब हुनका लोकनिक बड़ अपील करय जे ठेठ शब्द लिखै छलखिन ओ लोकनि, तऽ ओ ठेठ शब्द सब हमरा अपील केलकै, तेँ हम हास्यमे से अपन अबैके चेष्टा। हम कने गाँवके विषयमे जानऽ चाहब, मूल रूपसँ अहाँ कतऽके निवासी छी? दरभंगा जिलाक घनश्यामपुर प्रखंड अंतर्गत कोरथू गाम छै, ओहिठाम हम छी। हमरा ओ पितामहक मातृक छी आ हमर पितामह लोकनि बेनीपट्टीक अंदर बसैठ चानपुरा गाम छै, ओहिमे खौआरे नाहस मूलक हम लोक छी। बाबा मातृकमे बैसि गेला, जेना मधुप जी अपने मातृकमे बैसि गेल छलाह, कोइलख निवासी छलाह, तहिना हम ओहि चानपुराक छी आ बाबा बैसि गेला तऽ आब कोरथुए छी। आब तऽ 200 वर्ष भेल हेतै कि 150 जी जी। मैथिली हास्यके जे छै से अपने मंच पर स्थापित कऽ देलियै आ जे कमाउ भऽ गेलै। ई बहुत बड़का बात छै जे मैथिलीमे कोनो चीज कमाउ होइ छै तऽ ओकरा हम बहुत हृदयसँ लगाबै छी। एहि दुआरे जे मैथिलीके सङ्गे एहन विडम्बना रहल यऽ जे हर चीज लोकके मङ्गनीये चाही, फोकटिए चाही, लेकिन ओहि चीजके अहाँ मंच तक लऽ गेलियै, एहिके लेल धन्यवाद के पात्र छी अहाँ। और हम चाहब जे ओ कोनो एहन संस्मरण अपनेके होइ जे शुरुआतके दिनमे जे किछु रचना अहाँ केने होइए आ ओ बहुत मशहूर भेल होय, फेमस भेल होय, आ ओहि रचना के अखनो अहाँ मंच पर गबैत होइ या सुनबैत होइए, तऽ ओहिमे सँ छोट सन एकटा बंदिश जे छै से हम सुनऽ चाहब। एकटा हम कहऽ चाहब जी। काल्हि कोजागरा थिक। जी जी। आ कोजागराक अवसर रहै। हमरा गाम प्रतिवर्ष कोजागरामे भारी मैथिली समारोह होइ छलै। मधुपजीक जन्म कोजगरे दिन छलै, आश्विन शुक्ल पूर्णिमा। ओहि अवसर पर रविन्द्र महन, मायानंद बाबू छलाह, शशिकांत सुधाकांत जोड़ी, धीर महेंद्र जयराम खां तिजोरी, ई लोकनि अबैत रहै छलाह। ओहिमे हम से सक्रिय ओकर कार्यकर्ता एकटा रहियै, उपाध्यक्ष सब हम रहै छलियै ओहि समितिके। ओहिमे एक बेर आँखों देखा हाल भऽ गेलै जे सब तेर लोग हकार पुरै लए गेलै आ एगोटेके ओतऽ हकार पुरै लए कोजगराके मखान मङ्गै लए नहि गेलै। हल्ला भेल जे की भेलै हौ, तऽ नहि ओतऽ कोजगरा नहि हेतै, झगड़ा भऽ गेलै। झगड़ा भऽ गेलै तऽ बरके आ बरक बापके आहि से किया भऽ गेलै। ओ ओते ओ सठलनि सबटा भाड़दौड़ आ ओ लड़का लड़कीवला हुनका नहि देलकनि, कहबो नहि केलकनि। ओ भरोसे छलाह आयत तऽ खूब बाँटब। रातिमे पता लगलै जे हुनका नहि धारै छनि कोजगरा, ओ नहि किछु देता। समाज किया नहि देलनि? लोक कहै जे लड़काके चुमानके बाद बाप लग नहि चाही, आइ बड़ तमसाह छथिन। सब कहलकै एह कने गोर केना नहि लगतै। ओ बच्चा गोर लगै लए गेलै, से चाट देलखिन बेटाके, अपने बरके बच्चाके। जमींदार लोक छलाह पैघ लोक। बच्चा खसि पड़लै, चोट लागि गेलै, ठेहुन फूटि गेलै। कथी लए लोक मखान मांगल। हम एकटा ओकर लिख देलियै बहुत दिन पहिने, लगभग आब ओ ईस्वी प्रायः हेतै 82 83 के कोन ईस्वी हेतै। आँखों देखा हाल, कने नोन मिरचाइ तऽ जरूर लगेलियै। बच्चा जखन गेलनि गोर लगै लए, नाम लिख देलियै कोजागरा खबखबी। बच्चा गोर लगै लए गेलै, चाट मारलखिन बाप आ कहलथिन गोर लगै छथि बड़ हुलाससँ, छोड़ह ई घर दुआरि, गर्दन काटि हमर ई छोड़लक, गर्दन काटि हमर ई छोड़लक, बड़ प्रियगर ससुरारि, अरे बौका मुँह चोरा, फेको ई लोंग छहरा। जेना जेना हम मधुशराबनिक सठलहुँ 70 भार, गाम गवाह एखन जीवैये, गाम गवाह एखन जीवैये, कैलक तकर विचार नंगटबे अभेत कहियो, कहै छी नहि किछु बजियौ, कोना ने बाजब, कोना ने बाजब, धरकट थिक ओ टिककट्टा खंदन, आ केवल अपना टोल बटेतै 16 कूर मखान हम ब्रह्मोत्तर बेचू, एह नहि सब क्यों सोचू, आ तै पर चाही पंडित भोजन देव अहीं सब छूट, तखन कहब जे पहिले जग थिक, मनुख थिकै की भूत, अलच्छा नाक कटेल, जड़ि ई थिक ढहलेल। बहुत बढ़िया। और टिनही थारी बाटी देलकै चढ़ल उजरका पानि, फुटने एको आना देतै, स्टील के किछु नहि दै छै, फुटने एको आना देतै, लेलक ई की जानि, कोनो की पढ़ल नहि यऽ, मिडिल तऽ पास केने यऽ। फेर कहलखिन रो फेर कोजगरा पुरको, तो कोजगरा एके बेर होइ छै। फेर कोजगरा पुरको तो कतौ हेरेलौ ज्ञान, उच्च सुनै छै बौक तऽ नहि छै, बरमे गुण सब रहै जी, उच्च सुनै छै बौक तऽ नहि छै, रुसिते हेरौ अकान कूथिके एतऽ मरिते, खुशामर हम्मर करिते, भरि मुँह खरके जर्सी देखले धरिते कस कऽ रास, से नहि सुझलनि टीवी मंगलनि, से नहि सुझलनि टीवी मंगलनि, झरतऽ पंचग्रास अभगले कर्म फुटल छौ, ऊँच भरि गाम जुटल छौ। कनिए रहि गेलै। और जकरा 10 गो सर कुटुम्ब गोर 20 गाम हकार, आ तकर आंगन कोजागरा में निपले रहल उधार, तकर आंगन कोजागरा में निपले रहल उधार, अकरमा नाम घिनेले गेले तो हुंडी लेले, और नाक रगैते हमरा ओ थिक बेटीक बाप, मुदा करू कि बेटे 500 बाहर दैवक श्राप, विधाता बेटा देलनि नहि नहि छान छोड़ेलनि। अंतमे कहलखिन हमर की लेबऽ, हमर की लेबऽ, हम माथ पर माटि उठौने जायब, अगुरबान जैखन जनमल, अगुरबान जैखन जनमल, की ककरा सौंपायब, लाह जे बजलहुँ बजलहुँ, हे ये कान पकड़लहुँ। बहुत सुंदर। निश्चित रूपसँ कोजागरा के हमरा नहीं लगैए जे एहिसँ नीक वर्णन भऽ सकै छै। एकर आकाशवाणी दरभंगा एगो नाटकीकरण केने छलखिन। जी जी जी। खर्च बर्च कऽ के बड़ सुंदर चुमान तुमान कौड़ी खेलनाइ, पतीसी खेलनाइ, मुदा हुनका लोकनिक फेर की भेलनि नहि भेलनि व्यवस्थित नहि, ओकर लाइब्रेरी सब एक दू बेर देलखिन कोजागरा दिन। एकटा चीज जानऽ चाहब जे मंचमे जे छै से कते बदलाव देख रहल छी, चूँकि अहाँके जे कविताके शैली छै ओ अपना आपमे एकटा नया इतिहास लिखल गया। आब एहि धुन पर अहाँके जे लहजा छै एहि पर युवा वर्ग जे छै से सेहो किछु कविता कऽ रहल छै। नीक लगैए हमरा जखन हम कुमार विश्वासके देखै छी जे एकटा ओ कोई दीवाना कहता है कोई पागल समझता है, तऽ ओहि पर एकटा ट्रेंड बनि गेलै। तऽ तहिना अहाँके जे कविता छै ताहि पर छोट छोट बच्चा सब सेहो ओकरा अनुसरण कऽ रहल छथिन, जे हमरा नीक लगैए। कलकत्ता, पटना, दिल्ली एहि सबमे साहित्य चौपाड़ि के नामसँ किछु कार्यक्रम भऽ रहल छै खुलल आकाशमे, तऽ ओहिठाम बच्चा सब एहन एहन कविता जे छै से ओ सब करै छै। तऽ मंचमे कते बदलाव एलैए? पहिले जे अहाँ मंच पर जाइ छलियै या अखन जे मंच पर जा रहल छियै तऽ ओहिमे कतेक बदलाव देख रहल छियै? मंच की भेलै श्रीमान, एकटा तऽ निश्चित बुझल जाउ जे कवि सम्मेलन लगभग से 95% देशसँ खत्म भऽ गेल। साज बाज गीतनाद के युग आबि गेल छै। ओ साजो बाजके लोक एखन नवका लोक पसीन करै छथि। खूब कैसियो बजलै, खूब धमाधम भेलै, तकरा लोक मानै छै। आ कवि लोकनिक कविताके से लोक नहि, ताहिमे लोकक दोख आ कि कविक दोख ई विचारणीय छी। अहाँ एहन किया नहि रखबै जे अहाँके लोक पसीन करए? तहन तऽ रचनाकारो छनि जे ओ भरिगर बात नहि दियौ, लोकोक्ति दियौ, लोकके बुझऽवला बात दियौ। हनुमान जखन गेला हँ अशोक वाटिका तऽ सीता सङ्गे गप केना करता, तऽ भेलनि जे यदि वाचम प्रदास्यामि द्विजातिरिव संस्कृतम, जँ संस्कृतमे सीता सङ्गे बजबै तऽ सीता भीता भविष्यति रावण मन्यमाना। बिल्कुल हेतनि जे रावणे विद्वान केओ छियै ओकरे केओ बाजल हो, से नहि, मातृभाषामे गप करी। बिल्कुल। तऽ सीताके मातृभाषा तऽ मैथिली छलनि, ओतहि छलियै, सासुरमे तऽ कनिए दिन। अर्थ हमर कहबाक तात्पर्य भेल जे तेहन बात कहियौ जे चट सहज रूपे जे छै से लोकके पैच जेतै। आ ओहि लए यूनियन खा कऽ डिक्शनरी ताकऽ पड़तै जखन, तऽ ओ नहि भेल। डिक्शनरी ताकि कऽ तहन करतै, से तऽ नहि भेल। तऽ बातचीत हमरा सब एहिना करिते रहब आगाँ, विभिन्न प्रसंग पर जे छै से हमरा सब एहि चीजके लऽ कऽ आगाँ बढ़ब। लेकिन फेर हम चाहब जे एकटा किछु आओर टुकड़ा, चूँकि अहाँ सङ्गे बैसलहुँ हेँ, फेर ई मौका लगतै कि नहि लगतै, लेकिन हम निश्चित रूपसँ मिथिला मिररके मादे ओहि तमाम श्रोता वर्गके लेल हम जनक जीके चाहबनि जे जनक जी बेसीसँ बेसी अपन कविता जे छै जी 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 एकटा आओर हम सुनऽ चाहब। तऽ कोन कविता अपने आओर? ई एकटा कहऽ चाहै छी, अपने जे प्रश्न केलहुँ तकरे जवाब दै छी जे मंचके पहिनेमे एखनमे किया अन्तर भेलै, की अन्तर भेलै, कवि लोकनि किया हटि गेला आ गायक कलाकारे लोकनि किया दुनिया भेलनि, से कविजी सबके सङ्गे कविता लिखनिहारक सङ्गे कोन हवा बहि गेलै, विपरीत जकाँ भऽ गेलै। बजबै छनि जाइ छथि कवि लोकनि। एकटा कवि पत्नी एक दिन माथ पर हाथ दऽ कऽ बैसि गेली। कवि पत्नी लगमे लोक जानि कि जे आइ रेडियोमे सुनलियै, आइ मीडियामे कतहुसँ आबि गेलै आवाज चैनलमे, आहा काका जे कविता कहै छथिन चाची हद कऽ दै छथिन, आ हुनकर पारा चढ़ल जाइ छनि जे कवितासँ हमरा की भेट रहल है। तऽ कवि पत्नीके एकटा वियोग छै, व्यथा, ताहिमे अपने साहित्यिक जे घटिया एलैए ओकर वेग हरास से पकड़ि लेबै। कवि पत्नी कहै छथिन, जरल कपार तही दिन जहिया कवि बड़ हाथ है सिन्दूर दान, कवि केर एबजीमे होइते कोनो कमौआ हो भगवान, सौतिनिया जरलाही कविता। कवि पत्नी कहै जी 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 सौतिनिया जरलाही कविता दिवा राति ओकरे सत्कार, हमरा टिकली काजर दुर्लभ धोछी के 16 श्रृंगार, उपरे मोने कखनो टोकता, उपरे मोने कखनो टोकता कविते दिस भितरिया ध्यान, कविजी केर एबजीमे होइते कोनो कमौआ हो भगवान। तेसरा दिन पर कवि सम्मेलन भरे राति जगले ओहिठाम, आ आमद एकटा पाग उजरका, आमद एकटा पाग उजरका, जेबीमे नहि एक छदाम, की कहता गोष्ठी बड़ जमलै, की कहता गोष्ठी बड़ जमले धो धो चाटू मान समान। कविजी के एबजी में होइता कोनो कमौआ हो भगवान। करो दिने में कवि सम्मेलन कने श्रृंगार जी जी जी। करो दिने में कवि सम्मेलन राति छिकै पत्नीक अधिकार। कोन भूत लागल बतहा के बुझे न रंग रभस व्यवहार। ओत कहू अपने हम काबिल तें एकटा पछतो संतान। कविजी के एबजी में होइता कोनो कमौआ हो भगवान। किताब सब तऽ बिकाइ नहि छनि कविजी सब, हमरा संगे से नहि यऽ, हमर पोथी भेटते नहि छै। जी जी से कहलखिन हमरे झुमका टॉप्स बेच के छपबौलनि कविताक किताब। ओहिना बान्हल बोरा राखल के किनतै मुसकट्टा आब। तैसो नीक मनोहर पोथी, तैसो नीक मनोहर पोथी टीसन पर बेचने धनमान। कविजी के एबजी में होइता कोनो कमौआ हो भगवान। मूर्ख दियर आर्केस्ट्रा फल धोछिक जिम्मा छुच्छे पाए। देह डलाबे तक्का पाबे कविजी के धक्काक विदाय। जकर बर कवि बर एहि युग में, जकर बर कवि बर एहि युग में से आजीवन झूर झमान। कविजी के एबजी में होइता कोनो कमौआ हो भगवान। आब निमंत्रण कार्ड एतै कि साफ निपत्ता हम कऽ दी। बैसल रहत गाम पर अथबल, बैसल रहत गाम पर अथबल भुखलो सुतल रहब की लेब। नहि समाज के हिनक बेगरता नगन नर्तकी दिशटक ध्यान। कविजी के एबजी में होइता कोनो कमौआ हो भगवान। अंत में कहै छथिन कवि सब आब कुमारी रहता, कवि सब आब कुमारी रहता ककरा बेटी हेतै जपाल, ककरा बेटी हेतै जपाल। पेट ऊपर आफत तो सहजे देह नेह पर सहित आकार। मुदा कहै छी ओहनो मनसा नहि रहला पर सुन्न मसान। कविजी के एबजी नहि चाही कोनो कमौआ। बिल्कुल यथार्थ के चरितार्थ करैत अहाँके ई कविता। एहिके बाद जनक जी के जे छै से हम 2-3 टा मंच पर देखलियनि हेँ। थोपड़ी हमरा जनतबे जँ कोनो कलाकार के कला के देख कऽ बजैत हेतनि तऽ ओहिसँ बेसी जनक जी के कविता के देख कऽ जे दर्शक वर्ग जे श्रोता लोकनि रहै छथि ओ बान्हल रहै छथि। मुदा युवा वर्ग होइत या अहाँके बाद के जे वर्ग छै तऽ हुनका लोकनिक ई संदेश कही या फेर ओ लोकनि जे छै से मंच के या आम आदमी के नब्ज के नस नाड़ी के ओहि हिसाबसँ किया नहि पकड़ि सकै छथिन या पकड़ि पाबि रहल छथिन जे जहिना थोपड़ी जनक जी के बजै छनि तहिना हुनको भेटनि। आ दोसर आन आन भाषामे तऽ कविता बिका रहल छै, कवि सेहो बिका रहला है। अपने कहलियै जे 95% खत्म भऽ गेलै, तथापि जे छै से अखनो बहुत रास एहन कवि छथि जे अंतर्राष्ट्रीय स्तर के कवि छथि आ कविते बेच कऽ बड़का बड़का बंगला गाड़ी घर सबटा अथी करै छथि। आखिर ई किया नहि भऽ पाबि रहल छै मैथिलीमे खास कऽ? हँ, तऽ मैथिलीमे ओ लोकनि रास्ता बदलि लेने छथिन आ लिखै जे छथिन। पहिनो कहने रही जे ओकरा जखन हृदयके छूतै, जखन ओकरा ओकरा कहल जाइ छै साहित्यमे से रस निष्पत्ति, रस निष्पत्ति जा नहि हेतै ता ओकर हमरा लोकनि पढ़ने रहियै काव्यशास्त्र सबमे जे पहिने कहै छै हरिश्चंद्र के बनल छै फलामा बेटा छिकै, आ तारामती ओ फलाँ काकाके लड़का छी, आ रोहित ओ फलाँ बेटा छी। आ जखन श्मशानक सीन अबै छै, मरि जाइ छै रोहित, कपड़ा फाड़िके कफन देबऽ लगै छै, बिसरि जाइ छै लोक जे फलाँके बेटा रोहित आ फलाँ हरिश्चंद्र, ढब ढब आँखिसँ लोक खसऽ लगै छै। ओकर नाम थिकै रस निष्पत्ति। कविता एहन लिखियौ जे कहऽ नहि पड़ै ताली लए अपने हँसी लागि जाय, आ जँ करुण रसक रहतै तऽ अपने कानऽ लगै चटपट चटपट, तखन भेलै रसके निष्पत्ति। रस निष्पत्ति नहि होमऽ देबऽ जाइ चाहै छथिन जे रचनाकार छथि, ततेक तकमे नहि पैसै छथिन जे आपसँ आप ठहक्का पड़ि जैतै। एगो राजा कहलखिन, कवि अयला कहलखिन कि जे हमरा तखने हम कविता पढ़ब जे केओ मूड़ी हमरामे नहि डोलबै। आ अहाँ राजा तलवार लऽ कऽ सिपाही रखने रहू, जे श्रोता मूड़ी डोलबै तकर मूड़ी छोपि ले तखन कहब। कहलखिन राजा एक मस्त 10 गो तलवारवला सौँसे खीरऽ लगलै। आ भेलै केओ मूड़ी नहि डोलबै, एकदम महिना स्ट्रेटमे सब सुनैया। एगोटाके जखन रस निष्पत्ति भऽ गेलै, मूड़ी डोला देलकै, सब कहलकै बल एकर गर्दन कटि गेलै। जाकि तलवारवला पहुँचलै कि कवि जी खबरदार, इएह टा हमर कविता बुझलनि श्रोता, हिनके टा रस निष्पत्ति भेलनि, हिनका पुरस्कार देल जाओ। मूड़ी तऽ अपने डोलि जेतै श्रीमान, हँसी अपने निकलि जेतै, नोर स्वयं खसि पड़तै, रोइयाँ पुलकित भऽ जाइ छै। तेहन सन जखन देबै सन्देश तखन ने सनेसे गड़बड़ रहै छै। एहन तितहा ठकुआ रहै छै लोलवला जे पचिते नहि छै, नीके नहि लगै छै लोकके श्रीमान। जी, एकटा एकटा एहने चाहबै हम रसगर जे छै, चूँकि पोथी अहाँके सामने अइ जी, बातचीत से बेसी हम कोशिश करब अपने लोकनि के लेल बेसी से बेसी कविता लऽ कऽ आबी। हाँ हाँ हाँ, तऽ एकटा आओर एहने कोनो चोखगर चहटगर। अच्छा अच्छा जी, अपने कहने रही जे मिथिलाके एगो टहलेने छलियै एगो कोयलीके, थोड़बो अंश कहि दै छी। कोयलीके हम कए दिस टहलेने छी, एकटा मिथिलामे टहलेने छलियै कोयलीके। कोयली श्रीमान एकटा एहन जन पंछी थिक जे हमरा देशक नहि थिक, ओ अबैए आन देशसँ, पहाड़ टपि कऽ अबै छै, ओ सोवियत कतऽ कतऽ दिनसँ अबै छै आ किछु दिन एतऽ रहि कऽ अपना देश चलि जाइ। मौसमके बदलावके संगे बच्चा बुच्ची एतऽ उत्पादन केलक आ चलि गेल। एक बेर एलै तऽ कहलकै कतऽ एहि बेर डेरा देबऽ, बंगाल चलबऽ कि गुजरात चलबऽ? तऽ कोयली कहै जे धनिकहा प्रान्त जायब, आ ओ कोयला बेचारा कहै नहि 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 मिथिलेमे रहि जो, की देखा देबऽ? तऽ आब ओ कहै छै बेचारा, ओ कोयला कहै छै कोयलीके जे कोयली के नगर घुमेबौगे कि ढौरल महल देखेबौगे, करुण समदौन सुनेबौगे, पमरिया राग हँसेबौगे, कोयली गे जै धरती पर सिया धिया अवतार, से पावन मिथिला धाम बुलेबौगे, कि पोखरि सजल देखेबौगे, कि लाले लाले कमल सिहेबौगे, कलम फल लदल देखेबौगे, कर की गे राजा दशरथ जी के समधियान, चारू बर के कोबर घर देखेबौगे, चाननक लागन सोना के रफारे, जनक सनक हर बाह बुधियारे, पुनौरा गाम देखेबौगे कि सीतामढ़ी घुरेबौगे, टूटलका धनुष छुएबौगे, बौनी बौनी गे सब दिन सीता लोढ़ल बेली चमेली, से फूलहर फूलक बाग देखेबौगे, पिजरा में सुगा सुगी करै वेद गाने, महिषी में मंडन मी सरजी दलाने, पश्चिम सौ पूब बुले बौगे कि कोसी डूब दिए बौगे, कि कमला पुल देखे बौगे, समल की गे समल की गे बाबा कुशेश्वर के घी दूधक ढार दी है, भाग सोहागो मांग ली है गे। गामे गामे शिव मठ घरे में गोसौनी, सीख ली है अरिपन हेगे गीत गौनी, पराती भजन सुने बौगे, जटिन जट नाच देखे बौगे, कि डहकन चौल सुने बौगे, बुलंती गे एके आंगन दू रंग कनिया, दप दप गोर की खट खट कारी स्याह देखे बौगे, दिहेली आयाची के रे सबा कठा बारी, बिस्फी में विद्यापति बाबा के घरारी, मखानक परब को जगरागे कि गोले गोले भुसबा डगरागे, कि गोले गोले भुसबा डगरागे, समझ में तिलक रगरागे, बुलंती गे बसंती गे चौबटिया पर रसिक जुबक सब चलमल चलमल, चट्टी पर नहीं जाई देबोगे, धनी धनी चलू मनी गाछी खरौआ नबानी, किला राजनगर के भव्य राजधानी, उजान अबाम बुले बौगे, विदेशर धाम घुरे बौगे, कि सोनक लोल मरे बौगे, घुर चल सौराठक गाछी में अगबे नबका दुल्हा ककरो संग तो लग जेवेंगे। घुर चल सौराठक गाछी में अगबे नबका दुल्हा ककरो संग तो लग जेवेंगे। अंत में कहै छै, मांगली है श्यामा माई सौ दुगो बौआ जौआ, राति बीच बाटे घाटे दुटंगा भकौआ, उतरबै जक्सन सकरी गे, उचक्का छिनौ न मोटरी गे, उचक्का छिनौ न मोटरी गे, पकड़बै खोता खोपड़ी गे, सुनर की गे सुनर की गे जय मिथिला में शंकर उगन खबास बनला, दुनू परानी माथ झुकेबै गे। वाह, की कहि सकै छी एहि रचना के। हमरा नहीं लगैया कि जते काल ई रचना अपने लोकनि सुनने हैब, एम्हर से एम्हर हिलल हैब या ससरल हैब, तऽ एहिके बाद जे समय छै, जे जे समयमे हमरा सब बैस कऽ साक्षात्कार कऽ रहल छी, एहिठामसँ आब जे छै से विद्यापति पर्व समारोह प्रायः शुरू भऽ जेतै पूरा देश विदेश। आब प्रायः हम एकरा कनेक्ट जे छै से हमर बोल कनेक्ट करुआ निकलैया, एहि दुआरे निकलैया जे हमरा लगैया जे विद्यापति के हमरा सब सिर्फ नाम के इस्तेमाल कऽ रहल छियनि आ सालाना बरखी दिन हुनका हमसब स्मरण करै छी। मंच पर विद्यापति पर्व समारोह होइ छै, ओहिमे से विद्यापति निपत्ता छथि और सब किछु भऽ रहल छै। एकरा केना देखै छी अपने? हँ, ओ एकटा हमरा लोकनिके डिप्लोमा सर्टिफिकेट हुनकर रखने छी, ओहि दिन फूल अक्षत माला कऽ दै छियनि, सम्मान कऽ देलियनि, गीतनाद कऽ देलहुँ, ठीके भरि साल तऽ हुनकर हम स्मरण करै नहि छियनि। हुनकर जे सन्देश से अहाँ ओहि अनुसरण करबै तहन ने। भगवतीके प्रार्थना कऽ के ने सोन ने चानी ने हाथी घोड़ा मंगलखिन। विद्यापति कहलखिन सहज सुमति वर दियौ गोसाउन, तकर कै पाइ हमसब एखन अनुसरण विद्यापतिक सुमति कहाँ मंगै छियनि। हे भगवती नौकरी दिअ कि रुपैआ दिअ कि कोठा दिअ, सुमति मंगबै तखन ने। सुमतिके एतेक प्रभाव भऽ गेलै श्रीमान एखन जे भरि गाँवसँ सौजनी आ अपना सहोदर भायसँ आधा लोकके भतखै बन्द छै। निश्चित सबसँ भरि ठेहुन गपसप, अपना माय आ बापसँ वार्तालाप लोकके बन्द छै एखन। से विद्यापतिक ओहि पदक अनुसरण ने करबै जे कोना कोना के की मंगै छलखिन। ओ समाज सुधारक छलखिन, बाल विवाहके रोकै छलखिन जे पिया मोरा बालक हम तरुणी गे, दारिद्र्यक अवस्थाके वर्णन केलखिन जे एकटा लोटा छलै बेटा छलै तीन, आ पानि पीबैत काल सेहो लिए छी। तऽ हुनकर ओ तते तते सुन्दर सुन्दर रचना, खाली ओकरा जे पढ़ि कऽ एक रत्ती चारियो आना लोक अपील कऽ ले बाबा विद्यापति, तऽ से विद्यापतिक नाम, विद्यापति गीतो ने होइ छै मंच पर गानि कऽ जय जय भैरव, जय जय भैरव एगो विध लए केलक, कनक भूधर शिखरवासी केलक, तहन जे केओ एकटा गीतो गाबऽ चाहै छथिन तऽ की की मारि दै छै जे जल्दी से उतरि, चट्टी वाला कहाँ भेल, ओढ़नी वाला कहाँ भेल, लिपस्टिक वाला गीत कहाँ भेल। तऽ लोक ताहिमे लागि गेल छै, मनोवृत्तिए बदलि गेल छै। तैँ विद्यापतियो एखन वएह ठीके कहलहुँ, बरखिए एकोदिष्टता हुनकर होइ छनि, नहि रहि गेल छै लोकमे। केना भगवती सुमति देथुन हमरा मिथिलाके बच्चा लोकनिके जे एक रत्ती सात्विकतो दिस नजरि जाय, जेतै एतै समय आबि जेतै श्रीमान। एकटा विडम्बना एकरा कही कि चूँकि कालिदास के कर्मभूमि सेहो इएह रहलनि हैं, ठीक छै, तऽ कालिदास के द्वारा जे रचित पुस्तक छै ओ प्रायः हर बच्चा के स्मरण छै जे ओ कोन कोन पुस्तक केला, लेकिन जब विद्यापति द्वारा रचित पुस्तक के हमरा से बात करबै तऽ हमरा नहि बुझाइया 95 गोटा 100 गोटा में से ओ पाँचोटा पोथीके नाम कहि, पाँचोटा पोथी नहि कहता। जहन कि एकटा हुनकर जे पुरुष परीक्षा छै श्रीमान, ओ कथा सरित सागर संस्कृत, पंचतंत्र संस्कृत आ हितोपदेश संस्कृत, तकरा सबके डाउन कऽ दै छै। हुनकर एकटा पुरुष परीक्षा पोथी तते सुन्दर सुन्दर कथा छै, लोक कथा, राजनीतिक कथा, ऐतिहासिक कथा, केओ देखतो नहि छै। एखुनका बच्चा सब भने कहलहुँ 12 आना 14 आना पुरुष परीक्षा नहि देखने छै, देखबो करतै कने पढ़बो करतै। तऽ बातचीत अहाँ लोकनिके एकटा हम आओर सलाह देब, अहाँ लोकनि मीडियावला छियै, से जेना पंचतंत्रके कए ठामसँ दै छै, ई एहिमे सँ दऽ रहल छै कएटा मीडियामे सँ, कोन कम्पनी सब हमरा नहि बुझल अछि ठीकसँ, तेना पंचतंत्र महक किछु कथाके अहाँ लोकनि सेहो एहि पंचतंत्र नहि गलती कहलहुँ, पुरुष परीक्षाके निश्चित 10 गो 5 गो कथा। बिल्कुल बिल्कुल, हम अहाँके आग्रह, हम अहाँके आग्रह जे छै से सहज स्वीकार कऽ रहल छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ओहिमे अपने लोकनिक जे छै सहयोग हमर सब सहयोग रहतै। तऽ विद्यापति के विषयमे हमरा सब बात आगाँ करब, लेकिन कनेक एकरा बातचीत के विराम दैत फेर हम एकटा कविता दिस जा चाहब। अच्छा अच्छा अच्छा, ठीक ठीक जी। अच्छा, तऽ हम दै छी कविताके। जी, तऽ अपनेके कविता सब तऽ कए रङ्गक सब छै जी। एखन कएटा कोजागरा तऽ हम अपनेके सुनेने रही जी। तऽ भगवान कृष्ण पर, भगवान रामके, सबके हम एकटाके किछु किछु से कहैत रहै छियनि उपालम्भ जकाँ जी। तऽ एकटा भगवान रामके उपालम्भ कहने छियनि, से कहि दिअ। हँ हँ, कहि दिअ। रामके विवाह एहिठाम छलनि जी। सीता हमरा लोकनिके बहिन थिकी जी। रामके बहिनोइ जकाँ सेहो मिथिला मानैए। सुनै छी अयोध्या जे हमरा एहिठुनका लोक जाइ छथि तऽ यूपीके बाबाजी सब कहै छै मिथिला से आए हो तऽ तू हमारा साला लगेगा, तऽ लोक नहि ओकरा सङ्गे झगड़ा करै छै, जे बातो तऽ ठीके कहै छै। तऽ जखन सार बहिनो छथि तऽ कने चौलो करैके अधिकार हमरा अछि। एखन भगवान मर्यादा पुरुषोत्तमके कने कात रखै छी, सारे बहिनोके एक रति फरियाली। से भगवानके एक दिन कहलियनि जे तोरे नाम राम भगवान, तोरे नाम राम भगवान, यारो पर धनुखक तैयारी, सुग्रीव मारे चल गेल छै, यारो पर धनुखक तैयारी, के तोरा सो राखत यारी, सिखलह बाण मारि के नारी, सिखलह बाण मारि के नारी, ई नहीं क्षत्रिय कुलक प्रमाण, तोरे नाम राम भगवान। चेतन लोक देख के तोरा, आँखि मुनि सत्तो पथरोरा, रहितह कहूँ, रहितह कहूँ अवधि लग वन में, रहितह कहूँ अवधि लग वन में, बचिते हाथु अपितुक परान, तोरे नाम राम भगवान। जहने कौशिक गुरुवर क्रोधी विश्वामित्र जी, जहने कौशिक गुरुवर क्रोधी, तहने सहचर भ्रातृ विरोधी, नहीं विश्वास भरत तन सोदर, हनक हेतु तानल धनुमान, तोरे नाम राम भगवान। आब कहै छियनि असली बात, भूत भविष्य देखै छह सत्य, तैयो बुढ़िबक भ अलबत्ते, सोनक लोभ है हरिणक पाछाँ, दौड़ गमेल रघुकुल मान, तोरे नाम राम भगवान। कहलनि जे कनिया कहलनि मारि कऽ आनि दै लए तैँ गेलहुँ, कौखन कनिया एहन दुलारू, आ कौखन ओकरे बहटारू, अग्नि परीक्षित प्रियतमाक तोँ कैलह त्याग जनैछ जहान, तोरे नाम राम भगवान। भरि जग कहै तोरा समदर्शी, आ बहुतक हित राखह कर सरसी, भाई भाई में कतौ न झगड़ा, आ चुप्पे लेलह बैल परान, तोरे नाम राम भगवान। हिनक पिताके पत्नी तीनू, शूर्पणखा बुझि जाचि प्रवीण, तो कहिया के रसी विनोदी, कटबौलह कर कस भ कान, तोरे नाम राम भगवान। राखल संतत मान दसानन, सीता के बुझि कौखन आनन, और बदला बहिनिक सोच न ओ मन, के ज्ञानी लंकेश समान, तोरे नाम राम भगवान। अंतमे कहलियनि घरक फुटौअल धरिमे पक्का, घरक फुटौअल धरिमे पक्का, आ सन्नी बानर रीछ उचक्का, तो जमाए बनल मिथिलामे, आखिर करै पड़त सम्मान, भने रहो असली भगवान, भने रहो असली भगवान। एहिके बाद हमरा सब बाबा विद्यापतिके विषयमे बातचीत करै छलहुँ। हाले एकटा कार्यक्रम जे छै से हमरो सहभागिता रहल छल ओहिमे, तऽ बांग्ला साहित्यकार जे छै से रामकुमार मुखोपाध्याय कहने रहथिन कि बिना विद्यापति के परिकल्पना केने रविन्द्रनाथ ठाकुर नॉवेलिस्ट कहियो नहि भऽ सकै छलाह। हुनकर जे पोथी छलनि हेँ, जे पोथी पर हुनका नोबेल पुरस्कार भेटलनि, ओकर हँ ओकर पटकथा जे छै से ओ हुनकर लिखल नहि छलनि, ओ विद्यापतिके लिखल छलनि। ठीक छै, तऽ जो बांग्ला साहित्यकार एहि तरहक चीजके स्वीकारि रहल छै तऽ फेर मैथिलीमे जे छै से ओहि तरहक चीजके स्वीकारबामे या फेर हमरा सब अपना आपके पब्लिसिटी किया नहि कऽ पबै छियै जे विद्यापति सिर्फ हुनकर बरखी तक हमरा सब सिमटि कऽ रहै छी, एहिठ हुनका सिर्फ विद्यापतिए किया, लोरिक होय, सलहेश होय, शिव सिंह होइत, लखिमा होइत, हमरा सभक जे छै से अपने मंडन धाम के बात केलहुँ हेँ। मंडन मिश्र जे छै से नेशनल टीवी पर भारतवर्षमे ओहि चीज कार्यक्रमके देखायल जाइ छै, लेकिन हमरा सब ओहि चीजके उपेक्षित कऽ कऽ राखि देने छै। आखिर किया, कहिया एकर संवर्धन हेतै आ कोन हिसाबसँ हेतै? श्रीमान, अपना घरक चीज, ओ एकटा कहावत छै, बारीक पटुआ तीत। जी, लोकके बंकिमे चंद्र शरद चंद्र चाहे आन नीक लगै छनि, बड़ बढ़िआँ, ओहो सब महान लोक, सम्माननीय छथि, सम्माननीय छथि, मुदा अपना घरक लोकके ई मिथिलाके विभूति जे अपने कहलियै, लोरिकके नहि देखबै, सलहेशके नहि देखबै, हुनका लोकनिसँ किछु सीख नहि लेब जे कतेक बलशाली, कतेक समाजोपकारी ओ लोकनि छलाह आ केहन केहन एखन रामदेव बाबाक योग चलिए, ओ लोकनि कोन योग करै छलखिन जे हुनका सभक विषयमे छनि। लोरिकक विषयमे खास कऽ के एकटा पढ़ने रहियै जे कतेक मने ओ व्यायाम कऽ कऽ शरीरके बनौने छलाह। छाती तोहर देखियौ भैया बज्जर रे के बार, पीठ तोहर लागो भैया धौलागिर पहाड़, मोछ तोहर ऐठल भैया बहिना सन सन ठाढ़, आ तोरा दिस जे ताकै छी तऽ लागैए अन्हार। एहन एहन वीर हमर सभक विभूति भेल छलाह जे सब आठताहीके सबटा खंडन कयलनि। हुनका लोकनिक स्मरण करबै तऽ किछु ओहि सबसँ हमरा लोकनि प्रेरणा ने लेबै। प्रेरणा लेब लोक बिसरि गेलै, चेला बनब बिसरि गेल, सब गुरुए बनऽ चाहै छै, तऽ केना हेतै? किछु शिष्यत्व अपनबियौ आ हुनका लोकनिसँ किछु सिखबै तखन ने भेलै, तखन अहूँ गुरु बनब। से पढ़ाइ लिखाइ केना कयलनि आ चट गुरुए बनैके चेष्टा कयलनि। जीवन भरि लोकके सीखैत रहक चाही, जीवन भरि प्रेरणा लैके चाही, अभिवादनशील बनक चाही। लोक सबसँ, वृद्धसँ, बुजुर्गसँ, अनुभवीसँ केश तऽ आखिर जकर पकलै से अहाँसँ बेसी तऽ देखने छै बहुत बात सब, से लोक छोड़ि देलकै श्रीमान। से लोक कनि चेतना चाही जे किछु सीखऽ, किछु करऽ, एकर अभाव छै। देखियौ हमरा लोकनि फेर विद्यापतिवला भगवतीके कहबनि जे सहज सुमत बर देओ गोसाउन, सुमति हमरा मिथिलाक बाल बच्चाके दियौ जे एक रत्ती कनि अपनो चीजके विभूतिके पकड़तै। नाम तऽ मिथिला विभूति पर्व एखने हेतै दरभंगा, बिल्कुल बिल्कुल, ओकर नाम छिकै मिथिला विभूति पर्व, बिल्कुल बिल्कुल, मुदा नामके मिथिला विभूति छिका किछु चर्च नहि होइ छै। लोरिक सलहेश दीनाभद्री बाबूके विषयमे, कोनो बाबाके विषयमे चर्चो नहि होइ छै। ओहि सब कहलहुँ तऽ चट्टी लिपस्टिक गीत भेलै, भऽ गेल, ओ सब तऽ शाश्वत नहि ने छिकै। एहने जे सामाजिक कुरीति छै या अपन चीजके जे हमरा सब बिसरल जा रहल छी ताहि पर आधारित ताहि चीजके कुठाराघात करैत कोनो कविता रूपी? हँ हँ, ओ सब तऽ छै जे हमरा लोकनि से सबके छोड़ि देने छियै आ अपना हमर जे विभूति तकरा सबके छोड़ि छोड़ि कऽ आ एखन एहिमे आबि गेल छी। जी, तऽ से करऽ पड़तै हमरा लोकनिके जे कविता सब तऽ लिखै छी ओहिपर। जी, हमरा एखन आबैए, हम तकै छी जे ओहि सब तरहक बात जे रहितै तऽ ओकरा हमरा लोकनि से अपनेबितहुँ। जी, ओहि नीक नीक चीजके जे कतऽ हमरा सब जा रहल छी एखन। आ कते कऽ लेलियै एखन ई सदी कहै छै महिला लोकनिक, ठीक जी जी, महिला लोकनिक सदी आबि गेल छै। जी, तऽ हुनका लोकनिके से महिलोक दुर्दशा सब भऽ रहल छै श्रीमान। एकटा हुनका लोकनि पर लिखने रहियै जे महिला सबके जे भ्रूण त्रून हमरा लोकनि हत्या कऽ रहल छियै। जी जी जी। तऽ ओहि सब पर एकटा लिखने रहियै। कहियो कविता जे एहिमे हमरा एखन भेटल से भऽ रहल यऽ। हे भगवती लऽ जा एकरा, एकटा कविता लिखलियै। जी। ओहिमे लिखलियै महिला लोकनिके की सब हमरा लोकनि एखन दुर्दशा कऽ रहल छी। जी। एकटा बचिया कहै छै, कुमारि बचिया भगवती। जी। तुरते दुर्गा पूजा नवरात्रा भेलै। जी। जे केहनो बौक बलेल रहौ ने तैयो बेटे लए अन्हार, आ कतबो लुरिगर सुन्दर बेटी दुश्मन बूझे घर परिवार। ओकरो दुर्दशा, देवीके दुर्दशा भऽ रहल छै। हम जनमौटी बच्चा खेलबू, कपड़ा खींचू बोझक बोझ, आ खाइ काल बसिया तरकारी, कटायल रोटी हमरा भोज। आ बौआ लेल उपरका छाली, बौआ लेल उपरका छाली, गरम पराठा घीक पोचार, कतबो लुरिगर सुन्दर बेटी दुश्मन बूझे घर परिवार। 20 बेर बौआ गिरैए तैयो ओकरा कम खोराक, 20 बेर बौआ गिरैए तैयो ओकरा कम खोराक, आ छुच्छे पेट अही छौड़ियाके डरे पानि पीबी भरिछाक, छुच्छे पेट अही छौड़ियाके डरे पानि पीली भरिछाक। हे भगवती लऽ जा एकरा आशीर्वाद ई लिखल कपार, कतबो लुरिगर सुन्दर बेटी दुश्मन बूझे घड़ी परबा। 3-3 ठाम पढ़ैए ट्यूशन तैयो पिंकू परुका फेल, 3-3 ठाम पढ़ैए ट्यूशन आ तैयो पिंकू परुका फेल। आ हम भुकभुकिया डिबिया लगमे, आ हम भुकभुकिया डिबिया लगमे फर्स्ट डिवीजन खेले खेल, हम भुकभुकिया डिबिया लगमे फर्स्ट डिवीजन खेले खेल। कॉलेजमे पढ़बाक सेहनता बाबूजी लग बंद बकार, कतबो लुरिगर सुन्दर बेटी दुश्मन बूझे घर परिवार। कहियो जो मंदिरो जाय कि बूढ़ो सूढ़क नजर दोखा, कहियो जो मंदिरो जाय तो बूढ़ो सूढ़क नजर दोखा, आ नीको गप्प कोनो छौड़ासँ घर घर उड़ले ओ अफवाह, नीको गप्प कोनो छौड़ासँ घर घर उड़ले ओ अफवाह। अपने मियाँ छूटि खेलाब आ बीबी सबके नाक ओहार, कतबो लुरिगर सुन्दर बेटी दुश्मन बूझे घड़ी परबार। हमर नाम अभगली खरहू, हमर नाम अभगली खरहू, लऽ दऽ एक बियाहक खर्च, आ बड़का भैया लाख टका केर बोतल तोड़ल कतौ न चर्च, कतौ न चर्च। लेडीक मर्म बुझे लेडी जे हे काली जी तोरे भार, कतबो लुरिगर सुन्दर बेटी दुश्मन बूझे घर परिवार। जे बेटी एवरेस्ट शिखर पर, जे बेटी एवरेस्ट शिखर पर उड़न परी देशक अभिमान, आ से भनसाघर स्वर्ण लता सब भूजैए खापड़िमे धान, भूजैए खापड़िमे धान। मायक टहलनी बरक खबासिन बेटा पुतोहु केर खटै बेगार, मायक टहलनी बरक खबासिन आ बेटा पुतोहु केर खटै बेगार। कतबो सुन्दर लुरिगर बेटी दुश्मन बूझे घर परिवार। गर्भे में ली टेस्ट परीक्षा, गर्भे में ली टेस्ट परीक्षा, भीतरे भीतर काम तमाम, भीतरे भीतर काम तमाम। तै डॉक्टर सबके सतमहला रे बेईमनमा सीताराम, तै डॉक्टर सबके सतमहला रे बेईमनमा सीताराम। बेटा जखने दै गरदनिया बेटिए घर बुढ़बाक जोगार, कतबो लुरिगर सुन्दर बेटी दुश्मन बूझे घर परिवार। आ नया युग आबि रहलै तकर संकेत लड़की दऽ रहल छै, आबि रहल छै हमर जमाना, सब दिन रहत न एक समान। बरद मरद केर कोनो काज नहि, बरद मरद केर कोनो काज नहि, घर घर महिला बनत देवान। माछी मारत सब मरदाबा हमरा मुट्ठीमे रोजगार, आ तखन देखब नारीके महत्ता रगरब नाक अही दरबार, रगरब नाक अही दरबार। बहुत सुन्दर एकटा व्यथा छलै। आ एकरा बाद जे छै से जे वर्तमान परिप्रेक्ष्य छै ओहिमे सब चीजके ह्रास भेल जा रहल छै। चूँकि हमरा सभक भाषा संवैधानिक अइ, सौंसे हमरा सभक जे छै से पहचान अइ, मुदा अपन बातचीत करबामे, अपन भाषा बजबामे हमरा सबके बुझाइए जे ई मैथिली बजै छी तऽ मतलब हीन भाव जे छै से लोकके मोनमे अबै छै। आखिर एना किया भऽ रहल छै? एहिमे हम एकटा बात अपनेके कनिए से सुधारब जे देशमे मिथिला देश जे मिथिला हमर भूभाग ताहिमे बेसी ई बात अछि। आ हमरे प्रवासी भाइ सब जे गुजरात दिल्ली बम्बई गेला हुनका लोकनिके पकड़ि रहल छथि अपना भाषा। निश्चित निश्चित हम अपने हम भाई साहब से इएह जी ओ लोकनि अपनामे खूब मैथिली बात करै छथि। आ ई देशेमे छै विडम्बना, दरभंगेमे, मधुबनिएमे, झंझारपुरेमे से छै। प्रवासी लोकनिके देखै छियै गुजरात वापी सब जाइ छी ओहि सब, आहा ओ लोकनि झाड़िके मैथिली बजै छथि बड़ा सुन्दर। हमरा चौड़चनके लऽ गेला गुजरात, हमरा छठिके लऽ गेला बम्बई ओ लोकनि, हमरा सामा चकेबाके कतहु लऽ गेला। तक प्रवासीके तऽ हमसब ऋणी छी, प्रवासी भैयारी सब। आ घरे हमर गर्व बिगड़ल अछि, हैजा मलेरियामे गाँव बिगड़ि जाइ छलै से गाम बिगड़ि गेल छै। प्रवासी सब काज करै छथिन, हुनका अजस अपने नहि दियौन, ओ लोकनि कने आओर प्रगति करथि ई कहबनि, लेकिन प्रवासी काज करै छथिन। घरके संचालनमे महिला जे छै से महिलाके अहम योगदान होइ छै आ ओहो सब आधा अधिकार मांगि रहल छथिन। हँ, तऽ ताहि पर तऽ हम चाहब जे अहाँके जे छै से किछु जी आधा अधिकार जे छै हमर ओ तऽ बड़ बढ़िआँ लोक सबटा पसीन हमर कऽ रहल छै। जी तऽ आधा अधिकारमे वएह देलियै जे जखन ओ हुनका ओ भेट जेतनि आधा अधिकार श्रीमान, तऽ तखन तऽ ई मानि लियौ जे हुनका लोकनिके जहिना गाम गाम मुखियाके बदला मुखियैन बनल जाइ छै, तखने जखन हुनकर ओ आबि जेतनि समय तऽ MLA के बदला सबटा MLA बनि जेतै। तऽ ताहि विषय पर जे एकटा कविता कहलियै से अपने कहैया हम सुना दै छी। स्मरण तऽ हमरा अछि तैयो एगो राखि लै छी अगर पश्चात कखनो भऽ जाइ छै। एक दिन अखबारमे निकलि गेलै कि 10-12 बरखसँ ओ बिल छै राखल राखल छै आ पास होइते नहि छै, ओकरा तौरमे टेबलक तौरमे दऽ दै छै। कारण प्रधानमंत्रियो सब जे भेला से खूब मोन शुद्ध हुनकर लोकनिक नहि रहै छलनि। एखन जे प्रधानमंत्री छै से पूर्ण ब्रह्मचारी तऽ नहि कहब, लेकिन आधा ब्रह्मचारी जरूर छै। कतहु पोल खुजि गेलै जे नहि अधे ब्रह्मचारी छथि। बेस तऽ तथापि हिनका बेरमे भेलै जे आब पास कऽ जेतै। एक दिन पेपरमे निकलि गेलै जे आब निकलि जायत ई बिल, आ ओ निकलतै तऽ MLA सब एहि दुआरे नहि निकलऽ नहि दै छथिन जे सौंसे देश MP ने बनि जेतै, MP केओ जितबे नहि करतै, तऽ हुनका लोकनिक खेलकट्टी भऽ जेतनि। तऽ ओ सब एक दिन जे निकललै तऽ एकटा महिला हिन्दीमे पढ़लनि पेपरके, अपना पतिदेवके कहलखिन ओ एगो नवका खुशनामा हमर निकललै। कहलखिन अहाँ कोन खुशनामा निकलल, नैहरमे कोनो बात तऽ नहि, नहि हमरा जातिके निकललैए, महिला जातिके की निकलल हेँ। तऽ अपना पतिके की कहै छथिन से सुनियौ। सुनै नहि छियै अहीँके कहलहुँ, नहि पढ़लहुँ टटका अखबार, महिला आरक्षण भऽ रहलै सब ठाम आधा अधिकार। बहुत बढ़िआँ। आहे दिनका भानस हम करब, दिनका भानस हम करब आ रतुका करियौ अहाँ रसोई, आ सब दिन बर्तन हमही मलियै। बाजू एहन अतत्त हो, सब दिन बर्तन हमही मलियै, बाजू एहन अतत्त होय, आब सुतब हमही भोरहरिया, अहीं चाह केर करी जोगार। महिला आरक्षण भऽ रहलै सब ठाम आधा अधिकार। अहे हमर सहेली ट्रेन उड़ेतै हेलीकॉप्टर हवा जहाज, आ स्टेरिंग पर कोनो भीड़ नहि, बुझि गेलहुँ एकहकटा राज। सीना तानि चढ़ब फटफटिया, सीना तानि चढ़ब फटफटिया, बुरका घोघ खत्म व्यवहार। महिला आरक्षण भऽ रहलै सब ठाम आधा अधिकार। अहे बच्चा जन्माबक ठिकेदारी एसगर हम किन्नहु नहि ली, बच्चा जन्माबक ठिकेदारी एसगर हम किन्नहु नहि लेब, 4.5 मास हम राखब, 4.5 अहाँकेँ देब। तऽ बच्चा जनमाबक ठिकेदारी एसगर हम किन्नहु नहि लेब, 4.5 मास हम राखब, 4.5 अहाँके देब, सोयरीमे परसौती बनियौ, 3-3 दिनका दुनूक पार। महिला आरक्षण भऽ रहलै, सब ठाम आधा अधिकार। कहलखिन हे हिस्सा रस्ती एम पी बनबै, हिस्सा रस्ती एम पी बनबै, बखरामे 50% आ कोर्ट कचहरी hotel motel total posting permanent. Court कचहरी hotel motel total posting permanent. आ भीड़गर ड्यूटी हम नहि करबै, भरिगर ड्यूटी हम नहि करबै, मर्दाबा सब बड़ बुधियार। महिला आरक्षण भऽ रहलै, सब ठाम आधा अधिकार। आहे बच्चा के सर्टिफिकेट पर बापक बदला मम्मीके नाम, बच्चा के सर्टिफिकेट पर बापक बदला मम्मी के नाम। आ कनिया नहीं सासुर देवते, मिये बसते बीबी के गाँव, ओकरे दुरागमन हेतै, ओकरे दिन ताकल जेतै। तऽ कनिया नहीं सासुर देवते, मिये बसते बीबी के गाम, हमरे नामे चिन्हत अहूँके ओहि बुच्ची के ई भरतार। महिला आरक्षण भऽ रहलै, सब ठाम आधा अधिकार। फेर कहलखिन हेँ ओ महिला, द्रौपदी वाला बात कहूँ दोहरा नहि जाय, महिला सभक भविष्यवाणी छै। एक द्रौपदीके 5 पति, जे इतिहास महाभारत गवाह है। कहलखिन हे 2 कनिया जो अहाँ बियाहब, 2 कनिया जो अहाँ बियाहब तऽ महिलो राखत जोड़ा मर्द। 2 कनिया जो अहाँ बियाहब तऽ महिलो राखत जोड़ा मर्द। चेत जाउ हे पुरखक बच्चा, पाछाँ करी न गाँव भरि गर्द। आगिक मोल बिकेतै कनिया, आ कानी छँटा ले मर्द कुमार। महिला आरक्षण भऽ रहलै, सब ठाम आधा अधिकार। अहे ओ कहलखिन अन्तमे कहै छथिन आधा जनसंख्या मलकिनी। आब तऽ कहै छै 1000 मे 980 गो बचि गेलै। आधा जनसंख्या मलकिनी, तखन हमर एते अपमान। एकहक बदला ओइल सधेबै, एकहक बदला ओइल सधेबै, चालू छै नारी अभियान। कनिये सुगबुगायल दिल्लीमे, कनिये सुगबुगायल दिल्लीमे, सब मनसाके तेज बोखार। महिला आरक्षण भऽ रहलै, सब ठाम आधा अधिकार। हास्यमे अन्तमे जे छै से किछु मार्मिक चीज सेहो छै जकरा अनुसरण करबाक आवश्यकता छै। आ हास्य एकटा एहन विधा छै जे कोनो शब्द कोनो संवादके संप्रेषित करबाक सबसँ सहज तरीका ओकरा कहल जा सकैए। तऽ हास्यमे हास्यटा नहि, हास्यमे गूढ़ गंभीर गपशप सेहो रहै छै। दरभंगामे बैस कऽ हमरा सब जे छै साक्षात्कार कऽ रहल छी। आ ई कहबी सेहो छै, हमर व्यक्तिगत अनुभव सेहो अइ कि पूरा एशिया महादेशमे अगर कतौ मच्छर देखबै तऽ दरभंगासँ बेसी जे छै से मच्छर शायद हमरा जनतबमे जे छै से कतौ नहि भेटत। अहाँके मच्छर चालीसा जे छै हमरा बड़ नीक लगैए, तऽ हम चाहब जे ओ लगले हाथ जे छै। जी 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 से मच्छर। जी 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 अच्छा। हँ, मच्छर ठीके तंग जतेक कऽ रहल छै से अपने कलकत्ता सबमे सुनै छियै मच्छर नहि छलै पहिने, आब ओहू सबमे कहाँ दन मच्छर भऽ गेलै। जी जी जी। तऽ ओहि मच्छर पर एकटा लिखलियै जे ओ देवेंद्रनाथ शर्माके एगो लाइन हम पढ़ने रहियै जे कतहु गेल छलाह जापान तापान, तऽ घरमे जे सुतला तऽ बिना मसहरी, तऽ कहलखिन मसहरी, तऽ कहलखिन मसहरी क्या कीजिएगा, तऽ मच्छर तऽ नहि, मच्छर उच्छर कोनो जरूरी। तखन ओ पाँती एगो लिखने छलखिन, ओही पर ई कविता हो, एगो पाँती कतहु पढ़ने रहियै जे कहिए तो ई कौन सा देश हुआ, इतना बड़ा मंजिल बना लिया, इतना संगमरमर लगा दिया, आ अपने को तो सब दिन माने आदत है कि जो चार मच्छर का जब तक संगीत नहीं सुने तब तक नींद नहीं आती है, मैं सोऊंगा कैसे, एक भी मच्छर नहीं है, बिना गीत का मुझे नींद नहीं होता। तो कहिए कम से कम 4 गो मच्छर तो पाल के यहाँ रखता जापान वाला, क्यों नहीं रखा। बड नीक अपील लागल, ताहि पर हम लिखलियै एकटा जे हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक ज्ञान, हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान, दिन भरि अहाँ रियाज करै छी, दिन भरि अहाँ रियाज करै छी, नवका राग आलाप गुनै छी, आ जे बहिरा सब उच्च सुनैए सटिके गाबी तकरा कान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। नहि चाही ढोलक हरमुनिया, नहि चाही ढोलक हरमुनिया, आ भाषा तेहन बुझै भरि दुनिया। दिनमे अहाँ निभेर सुतै छी, दिनमे अहाँ निभेर सुतै छी, आ सगर रातिमे बड्ड हरान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। एक गर्भमे सए सए बच्चा, एक गर्भमे सए सए बच्चा, आ सोयरी घर खट्टा चबहच्चा, सोयरी घर खट्टा चबहच्चा। नहि सोहाइए नीपल पोतल, नहि सोहाइए नीपल पोतल, गोबर परमे गर्भाधान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। हे कनिये रक्त पीबि संतोषी, कनिये रक्त पीबि संतोषी, आ झूठ कहै सब मच्छर दोषी। कनिये रक्त पीबि संतोषी, आ झूठ कहै सब मच्छर दोषी। गीत तीत लागै छै जकरा, गीत तीत लागै छै जकरा, सुतै मसहरी बीच अकान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। साँझे पहिने पैर छुबै छी, पहिने पैरेमे, जी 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 जी, साँझे पहिने पैर छुबै छी, तही आशीर्वादें तऽ जीबै छी। साँझे पहिने पैर छुबै छी, तही आशीर्वादें तऽ जीबै छी, आ गीत सुनि ताली जे बजबै हत्यारा खूनी सैतान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। अहीं मलेरिया व्याधि विधाता, आ कालाजर डेंगू निर्माता, आ एक रक्त दोसरा के दै छी, एक रक्त दोसरा के दै छी, पुण्य लुटै छी लेहू दान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। डरी न कखनो एको रत्ती, सटल रहै छी मच्छर बत्ती। डरी न कखनो एको रत्ती, सटल रहै छी मच्छर बत्ती, आ यार लगेलहुँ DDT सँ, यार लगेलहुँ DDT सँ, जाड़ोमे नहि मुँह मलहुँ। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। हँ बर्फ देखके मोन उदासे, बर्फ देखके मोन उदासे, तैं शिवजी सूतथि कैलासे, तैं शिवजी सूतथि कैलासे, आ मच्छरक डरसँ क्षीर समुन्दर कैल बिछौन विष्णु भगवान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। अन्तमे लिखलियनि, भरि दुनियाक अहाँ अधिकारी, भरि दुनियाक अहाँ अधिकारी, आ सबहक सुधि लै छी बलिहारी। भरि दुनियाक अहाँ अधिकारी, सबहक सुधि लै छी बलिहारी, अहीँके डरसँ सोचि रहल छी चानक ऊपर बनायब मचान। अहीँके डरसँ सोचि रहल छी चानक ऊपर बनायब मचान। हे मच्छर ककरासँ सिखलहुँ एते नीक संगीतक तान। बहुत सुन्दर। चूँकि हमरा सब साक्षात्कारके अन्तमे आबि गेल छी तऽ एकटा चीज हम पहिलेहो एहिपर अपनेसँ बातचीत केने रही, चीज हम कहने रहियै कि मैथिलीके जे ई अहाँके विधा अइ ओकरा अहाँ मंच पर पहुँचेलियै, ओकरा कमाउ बनेलियै, तऽ आखिर मैथिली बिकाउ किया नहि छै? हमसब एहिपर बातचीत करबे करब। आ अन्तमे एकटा कविता जे छै से युवा वर्गक लेल कोनो चोटगर होइ से अपने ताकि कऽ राखि लिअ, आ एहि चीज पर जे छै से हमरा सब बातचीत सेहो करी जे आखिर मैथिली जे छै से किया नहि बिका रहल छै। नहि चैनल बिका रहल छै मैथिलीमे, नहि अखबार बिका रहल छै। हमसब मिथिलामे छी, अखने दुर्गा पूजा खत्म भेलैए, कोजागरा हेतै, फेर छठि हेतै, दीपावली हेतै। मिथिलामे भोजपुरी, हिंदी तमाम तरहक चीज चलै छै, वनस्पति की मैथिलीमे आखिर किया नहि मैथिली जे छै से बिकाउ भऽ रहल छै? हम अहाँसँ जानब, चूँकि अहाँ जे छै से एकटा एहि मंचके, एहि विधाके एकटा मंच देलियै, कमाउ बनेलियै, लोक ओकरा स्वीकार केलखिन, कतऽ कमी बुझा रहल छै अहाँके? एकरा श्रीमान मैथिली एकरति कने निषेध आ स्वीकारात्मक दुनू पक्ष होइ छै। जी जी जी। ई मंच सबसँ फायदा भेलै जरूर। जी। एहि मंचसँ आ एहि प्रोग्राम सबसँ गेली मैथिली बड़ी बड़ी दूर। जी। मिथिलाके किछु लोक चिन्हलकै एहि मंचक बदौलत, आ चिन्ह लेलाक बाद लगै छै जे फेर सुति रहलखिन किछु। ओ सुतलखिन ताहिमे से रचनाकार, श्रोता, पाठक, अहाँके मीडिया लोकनि, मीडियो लोकनिके चाही, अहूँ लोकनिके कहब जे दोखा बादशाह गुरोरपी केहनो रहैत जँ कोनो छै तऽ हुनका कहि दैके चाही। बिल्कुल बिल्कुल। अहूँ लोकनि चेष्टा करियौ जे अपन जे धरोहर सब तकर सभक किछु जे जहाँ तहाँ दै छियै अहाँ लोकनि, दै छियै अवश्य, लेकिन सब धरोहरके कनि एक रत्ती जते मात्रामे हेबाक चाही ओते मात्रामे नहि एलैए, खास कऽ मैथिलीमे नहि एलैए, नहि जा रहल छै। ओहि कनि जेतै तऽ दुनिया हमरो कनि कल्चर चिन्हतै, आ हमरो सभक सबटा करत। ओ एगोटाके पुछलकै जे हौ तोहर सभक कल्चर केहन छौ? कहलकै हमरा कोनो कल्चर हमरा गाँवमे नहि अइ। तहन पूछत हमरा गाँवमे एग्री कल्चर टा अछि। तब एग्रीए कल्चर टा तऽ नहि भेलै कल्चर, हमर कल्चरक हमरा कमी नहि अइ। ई जे कनि दुनिया हमरो बुझतै तऽ तखन एकर चीज लोकोके चैंक हेतै, से चाही। आ कहबे केलहुँ जे वस्तु ओहन देबै तखन नीक लगतै, तखन ने लोक खेतै। आ हमरा सबके तऽ बड़ पवित्र चीज सब अछि, हमर संस्कार, हमर सभ्यता, हमर पाबनि तिहार, हमर विभूति लोकनिक तेहन तेहन सुन्दर बात अछि जकर कमी नहि छै। एखन साईं बाबा शिरडीके लऽ कऽ कतऽसँ कतऽ ई लोकनि गेलाह। हमरा लोकनिक ओ मदन उपाध्यायके धोती सुखाइ छलनि आकाशमे। हमर जे लक्ष्मीनाथ गोसाई से खराम पहिर कऽ समुद्रमे, नदीमे, कोसी पर टपै छलाह। एकरा सभक एक रत्ती उजागर करऽ निश्चित, निश्चित उजागर करऽ पड़तै, चमत्कार सबके देखबऽ। चूँकि एकटा चीज हम हर प्रायः बेसी काल बजै छी, एहि पर हम लिखबो केलहुँ हेँ कि हमरा आब दीपावली के समय के बाद जे छै से फेर जहन ई साल खत्म हेतै, होली के समय मे अहाँ देखबै जे प्रवासी के बात हम कऽ रहल छी, मेट्रो जे शहर छै ओहिमे अपना घरसँ निकलल पुरुकिया जे छै से ओहिठाम गुजिया बनि कऽ बिकाइ छै। होली के सबसँ प्रियगर आ सबसँ महगा मिठाई जे छै ओ गुजिया, ओ गुजिया भेलै। अपना सब ओहि मिठाई के चौरचन तक सिमेट कऽ राखि देलियै आ बाहर जे छै से ओ गुजिया बनि कऽ फेमस भऽ गेलै। तऽ निश्चित रूपसँ जिम्मेदारी मीडियोके छै, मैथिली मीडियोके छै, आ हमरा लोकनिके खास कऽ मैथिल जे जे समाज छथि, बस ई चीज जे हमरा सब सोचै छी जे अपना भाषामे बात करै छी तऽ घृणित छै, नहि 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 नहि। अहाँ के जे सभ्यता अइ, अहाँके संस्कृति अइ, ओ बहुत समृद्ध छै। जरूरत छै जे ओकरा लोकके सामने कोन हिसाबसँ हमरा सब प्रस्तुत करै छी। तऽ किछु युवा वर्गके लेल जी, ओहिके बाद जे छै युवा वर्गके अपना देशक प्रति हमरा लोकनिके एकटा अधिकार, एकटा कर्तव्य, दूटा चीज छियै। तऽ कर्तव्य होइ छै परिवारक प्रति कर्तव्य, समाजक प्रति कर्तव्य, अपना मातृभूमि, मातृभाषा, राष्ट्र, राष्ट्रभाषा, सभक प्रति हमरा कर्तव्य देखबैत अछि। तऽ से युवक लोकनिके कहलियनि हेँ जे अहाँ पर राष्ट्रक भार अछि, अहाँ एक रत्ती ताहि रूपसँ तैयार रहियौ। बड़कीटा माथ पर अहाँके पगड़ी पड़ि गेल अछि। से कहलियनि अमोल ई स्वतंत्रता कते महग व्यथा कथा, कहत अतीत बात जँ ध्वजाक ऊपर आस्था। ब्रिटिश तुर्क मुगल, ब्रिटिश तुर्क तुगल मुगल सहल सभक आनधी, ई मातृभूमि तखन देल बरद पूत गांधी। करोड़ गोद सून, करोड़ गोद सून कते माथ सिनुर लापता, करोड़ गोद सून कते माथ सिनुर लापता, कहत अतीत बात जौं ध्वजाक ऊपर आस्था। अरे जवान कान दे, अरे जवान कान दे स्वदेश रंगल रक्त में, रे आर्त भरत भूमि पड़ल कैक शतक कष्ट में। परोस पुनः चाहि रहल तोड़ दी अखंडता, परोस पुनः चाहि रहल तोड़ दी अखंडता, कहत अतीत बात जौं ध्वजाक ऊपर आस्था। तकौ कियो कुदिष्ट तकर आँखि दुनू फोड़ी, तकौ कियो कुदिष्ट तकर आँखि दुनू फोड़ि दे, आ कहौक बाट और बढ़ौक एक इंच एम्हर टांग दुनू तोड़ि दे। आ मित्र बनल आयत तखन देखा अपन नम्रता, आ मित्र बनल औत तखन देखा अपन नम्रता, कहत अतीत बात जौं ध्वजाक ऊपर आस्था। तोरे कपार राष्ट्रभार, तोरे कपार राष्ट्रभार काल्हि पड़त सुनि ले, न पीठ देखा जौं शहीद बनऽ पड़ो गूनि ले। हे जाति पाति वर्ग भेद भाव टा हटा हटा, हे जाति पाति वर्ग भेद भाव टा हटा हटा, कहत अतीत बात जो ध्वजाक ऊपर आस था। जननी जनक गुरुजीक आदेश सदा पालन, जननी जनक गुरुजीक आदेश सदा पालने, स्नेह मातृभूमि सँ विकास ठीक सामने, स्नेह मातृभूमि सँ विकास ठीक सामने। तू शस्त्र शास्त्र कलम क्रांति संग राख एकता, कहत अतीत बात जो ध्वजाक ऊपर आ। निश्चित रूपसँ युवा वर्ग जे छथि हुनका ई कविताके जे गूढ़ जे एकर बात छै ओकरा अनुसरण करबाक चाही। जिम्मेदारी जे छै से परिवार, ओहिके बाद समाज, ओहिके बाद गाँव, राज्य, ओहिके बाद जे छै से देश, तऽ एक दोसरासँ जे छै से सबगोटा अन्योन्याश्रय जे छै सम्बन्ध छै। एक एक विषय पर जे छै चाहे वो गूढ़ बात होय, हास्य होय, तमाम तरहक चीज जे छै से जनक जी कहबे कयलनि हेँ। मिथिला मिररके लेल एतेक समय निकालबाक लेल अहाँके बहुत बहुत आभार। निश्चित रूपसँ अहाँ जे सब चीज कहलियै यऽ तकरा हम अहाँसँ ई वादा केलहुँ हेँ जे ओहि सब चीजके जे छै से हम आगाँ लऽ जायब, अपना धरोहर सबके प्रचार प्रसार और ओहिमे जे अहाँ लोकनिक जे सहयोग छै ओहिके अपेक्षा हमरा सब रखबे करब। तऽ मिथिला मिररके एतेक जे समय देलियै ताहिके लेल अहाँके बहुत बहुत हमरो सौभाग्य जे अहाँ लोकनिक सब लगमे बैसलहुँ आ ई बात सब हमरो किछु बात जँ एते लोक लग जेतै तऽ तखन हम बुझबै हमरो लिखैके पढ़ैके सार्थकता भेलै। हमरे भाइ बन्धुके सुनता तऽ बड़ बढ़िआँ बड़ नीक हमरो लागल, तखने भेलै जे ओकर कविके वएह छियै जे काव्यम जससे, काव्य ओ ठीक जाहिसँ जस हुए, जाहिसँ अर्थ एनाइ तऽ छोट बात भेल, और ओ छै जे काव्यम जससे अर्थ किते व्यवहार विदे कांता सम्मित्योपदेश युजे। काव्य एहन चाही, अपने कहलियै जे किया नहि होइ छै, कांता सम्मित नहि होइ छै। कांता सम्मित माने भेलै तीन तरहक ऑर्डर होइ छै, एगो होइ छै प्रभु सम्मित, एगो होइ छै सुहृत सम्मित, एगो होइ छै कांता सम्मित। वेद किया अलमारीमे रहि कऽ पड़ल रहि गेलै? सबटा ओहिमे छै सत्यम बद धर्मम चर, जेना लगै छै कि डंटा लए कऽ जेना मालके हाँकै छै तेना वेद कहत कि धर्मम चर, धर्म पर चलो, सत्य बोलो। ओरिया के कहू ने जे हे माँ साहेब कनि सत्य बजियौ, ओ प्रभु सम्मित, एगो मित्र सम्मित होइ छै। आ कविता छियै कांता सम्मित, जेना बर कनिया अपनामे गप करै छै, हे ई काज कर ने दियौ, तऽ ओ अहाँ दौड़ कऽ कऽ देबै, आ लाठी हाथ अहाँ कहब से अहाँ करबै ऑर्डर पर। तऽ काव्य थिकै कांता सम्मित, बुझा के ओही बातके कहते वएह करै लए, लेकिन वेद जकाँ ई नहि जे धर्मम चरो सत्यम बदो। हे यौ कनि सत्य एगो कहितियै तऽ हमरा नीक लगितै, हे यौ एगो कविता कहबै अहाँ प्रेमसँ अहाँ कहि देबै, तऽ से ओहन काव्य चाही, वेद जकाँ नहि चाही। तैँ ओसभ पढ़ि रहलै जे ओहन प्रभु सम्मित लिखता तऽ तिनकर ओ नहि चलतनि, अलमारिएमे सभटा ओ दीमक आ छुछुन्ने मूस खाइत रहतै। से तेहन अहूँ लोकनि हमरो लोकनि सबके चाही कांता सम्मित लिखी, लोकके नीको लगै। आ ओहीमे अपने कहि देलियै ने जे हास्यो व्यंग्यमे किछु कहि दै छियै बातो जे किछु बुझैवला प्रेरणावला, ओ तऽ एकटाके कोशिश करै छियै बात एगो प्रेरक दैयो दियै। ओ कनिए होइ छै कान छेदबै ने पहिने तऽ बच्चाके गुड़ मुँहमे दऽ दै आ तखन कानके छेद दै, तऽ की जे ओहि लाथे ओ कान छेदेतै। तऽ कहियो प्रेरक बात आ गुड़ जकाँ ओहिमे बीचमे हास्य पुट सब दै छै आ अन्तमे ओकरा कानके छेद दी, तऽ ते प्रेरक बात कहैके एकटा भेल ई चटनी आ बात प्रेरक कहियौ तखन। तऽ ई छलाह है डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक। आ निश्चित रूपसँ हमरा आशा नहि पूर्ण विश्वास है जे ई साक्षात्कार अपने लोकनिके बहुत नीक लागल हैत, कारण डॉक्टर साहबके जे विधा छनि, आ चाहे ओ गीत होय हास्य होय, एहिमे जाहि तरहक हुनका महारत हासिल छनि वा एकटा जे नया आयाम देलखिन हेँ मैथिली मंच पर कविताके, निश्चित रूपसँ अपनो सब गुदगुदायल हैब। कखनो जे छै से हुनकर कोनो जे मार्मिक चीज छनि तकरा ओहि तरह जे छै से अनुसरण सेहो केने हैब। आ आशा नहि पूर्ण विश्वास है ई साक्षात्कार जे छै से अपने लोगन के बहुत नीक लागल हैत। आजुक अंकमे जे छै से एतबे, आ अगिला अंकमे जे छै से फेर कोनो एहने सिद्धस्त चेहराके लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब। ताधरि के लेल अपन कैमरा सहयोगी अमरनाथ झा के संग हम ललित नारायण झा अपने लोकनिसँ विदा लेब। आ एकटा चीज आह्वान करब अपने सबसँ कि मिथिला मिरर के जे यूट्यूब चैनल छै ओकरा बेसीसँ बेसी अपने सब सब्सक्राइब करी, कारण जतेक अहाँ सब सब्सक्राइब करबै ततेक जे छै से नीक नीक कार्यक्रम हम अपने लोकनिक लेल लऽ कऽ आयब। ओकर URL एहन छै जे youtube.com/mithilamirror, एहि पर अपने सब जाइ आ एकटा क्लिक करिए, फ्री छै, ओकरा सब्सक्राइब करी आ एक से एक नीक से नीक कार्यक्रम समाचार ई सब ओहि पर देखैके भेटत। समाचार पढ़ैके जहाँ तक बात छै तऽ mithilamirror.com पर जाकऽ अपने सब देश दुनियासँ जुड़ल अपन खबरि, अपन घर आङ्गनके खबरि मैथिली भाषामे पढ़ि सकै छी। आजुक लेल एतबे, बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।